प्रणाम मालिक। की चाहिए? बढ़िया बढ़िया। की चाहिए और पान मालिक? पड़ाक है क्या? हाँ मालिक छै पान। दे दो एक। कौन वाला दिए मालिक, छोटका या बड़का वाला? बड़े दे दो यार। लिया मालिक। कितनी की है? 5 रुपया मालिक, 5 रुपया। कैश तो नहीं छोटू? तो पेटीएम कर दियो ना, पेटीएम हैया रखने छी हम सब। और गाँव पे भी पेटीएम चलने हाँ लगा? मालिक, मोदी सरकार एले वाह, सब वाह। किछ कह देलकै। सही है सही है। नंबर लिखू मालिक? हाँ। 70 हाँ, हाँ। 7 9 हाँ, हाँ। 0 3 4 हाँ। आ 3 गो 2 मालिक। चल 100 रुपया कह दिलिया। हाँ। हाँ मालिक, आबि गेलै, हैया आबि गेलै, आबि गेलै। प्रणाम मालिक, प्रणाम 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 प्रणाम। मालिक प्रणाम। अरे की हाल हो रे? ठीक छै मालिक। आय? एगो बात कहू मालिक? हाँ। लेकिन हमरा लाज लगैया। की भेलो? चलू है। गुटखा खेबे? ले। ठीक पैसो है ना? चाही? नहीं नहीं नहीं, पैसा नहीं। ले ले, रख ले। लाओ, नहीं नहीं, मालिक। रख ले, काम लाओ, मत। लाओ। चल। मालिक धन्यवाद।